टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। हमर मित्रवर, जँ अहाँ आगू के किछु पदक विश्लेषण करबैक तऽ अहाँ पायब कि साधु पॉल मनुख जाति के ओहि प्रवृत्ति के बताबैत छथि जाहि विषय में मनुख जाति बहुत पहिनहिए सँ पाप में फसल छथि। जँ अहाँ आगू के किछु पदक विश्लेषण बा ध्यानपूर्वक करब तऽ अहाँ पायब जे अदनक गाछीमे किछु असंगत बातक आजुओक दिन धरि मनुख जाति पकड़ने अछि, तकरा छोड़बाक इच्छा हुनका नहि होइत छनि। हमर भाइ बहिन, एहिठाम अदनक गाछीक अर्थ इएह भेल कि मनुख जातिसँ जहन पहिल बेर पाप भेल रहनि, वएह पाप आजुओक दिन धरि मनुख जाति ओतऽसँ अपना लग धऽ कऽ आनने छथि। अर्थात ओ नहि चाहैत छथि कि हम एहि तरहक पापक छोड़ि दियैक वा बिसरा दियैक। एना तऽ ओ परमेश्वरक जानैत छथि, एहिक बादो ओ सब परमेश्वरक जोग गुणानुवाद आ स्तुति नहि करैत छथि। ओ व्यर्थक विचार करऽ लगलाह, एतऽ धरि जे हुनक निर्बुद्धि मोन मे अंधकार भऽ गेलनि। एहि बातक एहिठाम रोमियो पत्री मे हमरा लोकनि देखैत छी, 1 अध्यायक 21 पद। एना तऽ ओ बुद्धिमान होयबाक दावा करैत छथि, मुदा मनुख बनि गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एना तऽ ओ बुद्धिमान होयबाक दावा करैत छथि, मुदा ओ मूर्ख बनि गेलाह। ओ अविनाशी परमेश्वरक महिमाक नाशवान मनुख के लेल चिड़ैवाला आर रेंगैवाला जन्तुक आ मूर्तिक समानतामे बदलि देलखिन। जँ अहाँ एहि तीनो पदक देखबै, 21 पद आ 22 पद आ 23 पद के, तऽ अहाँ देखबै कि साधु पॉल कतेक बुद्धियार, कतेक बुद्धिमान आ कतेक परमेश्वरक नजदीक में रहऽ वाला लोक छलाह। ओ एहिठाम कहै छथि आखिरी प्रभाग में, ओ अविनाशी परमेश्वरक महिमा के नाशवान मनुख, चिड़ै आ चार पैर वाला आ रेंगै वाला जन्तु के आ मूर्ति के समानता में बदलि देलखिन। अर्थात मनुख जाति परमेश्वरक बड छोट कऽ देलखिन। हमर भाई बहिन, केओ परमेश्वर के छोट नहि कऽ सकैत अछि, मुदा अपन बुद्धि के कारणे, अज्ञानता के कारणे ओ परमेश्वरक छोट बना कऽ हुनका दिस ताकऽ लागलखिन। तैं यैह कारण अछि कि मनुख जाति अपन जिंदगी में सफल नहि होइत छथि आ दोख ओ पिता परमेश्वरक ऊपर मढ़ि दैत छथि। ई विचार आजुओक दिन धरि मनुख जाति में अछि। जेना कि हम आरंभे से कहलहुँ हैं कि अदनक गाछी सँ लऽ कऽ अखन धरि मनुख एहि तरहक विचार आ एहि तरहक किछु असंगत बात लऽ कऽ अखनो मोटरी बान्हि कऽ चलि रहल छथि। हुनका मोटरी में ओहि तरहक बात अखनो बान्हल छनि, मुदा ओ एहि तरहक बात सँ स्वयं के छुटकारा देबाक इच्छा नहि राखैत छथि। ई ओहन कथा नहि अछि जे मनुख ऊपर दिस बढ़ि रहल अछि। ई सब पद में मनुख जाति के कमजोरी के विषय में बतायल गेल अछि। अर्थात मनुखक दैहिक रूपेँ, आत्मिक रूपेँ, बौद्धिक रूपेँ नहि बढ़ि रहल छथि से नहि, मुदा मनुख जाति परमेश्वरक नजदीक में आबै सँ डेराइत छथि। ई हुनक स्वभाव ओते सँ हुनका भेटल रहनि। एहि बातक साधु पॉल एहिठाम बुझि जाइत छथि। मनुख जाति अपन घमंडक कारणे बड कमजोर भऽ जा रहल छथि। किएक तऽ प्रभुके अर्थात यीशुके ईश्वरक रूपमे एहि तरह देखनाइ नहि चाहैत छथि। हमर भाइ बहिन, जँ अहाँ परमेश्वरक बड़ाइ नहि करबैक तऽ अहाँ केकर बड़ाइ कऽ सकलहुँ हेँ? एकटा विद्वान एहिठाम पूछैत छथि कि जे मनुख जाति वा जे केओ परमेश्वरक बड़ाई नहि कऽ सकैत छथि ओ केकर बड़ाई कऽ सकैत अछि? हमर भाई बहिन, एकटा बड्ड पैघ प्रश्न हमरा सभक सन्मुखमे अछि। ओ स्वयंके बड्ड बुद्धिमान आ मनुखक रूपमे देखाबैत अछि, मुदा मनुख मूर्ख बनि जाइत अछि। ओ प्रभुक एकटा आकारक रूपमे देखैत अछि। प्रभुक बना सकैत अछि मनुख जाति की? की अहाँ कहियो विश्वास कऽ सकलहुँ हेँ? बाकी कहियो ई सम्भव अछि? एहि बातक प्रयास मनुष्य करैत अछि। हुनक दृष्टिमे मनुख महान बनैके कोशिश कऽ रहल छथि, जे नीक रीतिसँ कहियो नहि भऽ सकैत छथि। हँ, जँ अहाँ पवित्रताके साथ प्रभुक संगे रहबै तहन अहाँ प्रभुक दृष्टिमे महान बनि सकलहुँ हेँ, महान कहला सकलहुँ हेँ। एहि बातक सेहो एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे अभिव्यक्त कयल गेल अछि। साधु पॉल अपन बुद्धिसँ नहि, मुदा परमेश्वरक बुद्धिसँ एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम कऽ रहल छथि। ओ प्रभुक महिमामे अपन सबटा कथाके देखैत छथि आर प्रभुमे बनल रहबाक कथाके देखैत छथि। मनुख स्वयंके आकारणे बा एना कहियो कि आकारक पूजामे सम्मिलित कऽ दैत छथि जे प्रभुके पसन्द नहि छनि। एहिठाम साधु पॉल एहि बातक स्पष्ट आज्ञा रोमीक विश्वासीके दऽ रहल छथिन कि अहाँ एहि तरहक काज नहि करब। एहिठाम ओ धकेल दैत अछि, मुदा ओ स्वयंके प्रभुक दृष्टिमे खसा दैत छथि। ओ तऽ आरम्भमे एहि तरहक ज्ञानवला प्राणी नहि छलाह। उत्पत्तिक पोथीमे एहि बातक ओ बड्ड नीक रीतिसँ बताबैत अछि जे ओ प्रभुक महिमामे कऽ सकैत छथि आ प्रभुक शरणमे अयलाक बादे मनुख जाति विद्वान भऽ सकैत छथि। एहि कारणे परमेश्वर हुनका हुनक मनक पाप पूर्ण अभिलाषाक अनुकूल अशुद्धताक हेतु छोड़ि देलखिन जे ओ आपसमे देहीक अनादर करैक। एहि बातक साधु पॉल एहिठाम 24 पदमे कहैत छथि कि एहि कारणे परमेश्वर हुनका हुनक मनक पाप पूर्ण अभिलाषाक अनुकूल अशुद्धताक हेतु छोड़ि देलखिन जे ओ आपसमे देहीक अनादर करैक। हमर भाई बहिन, एहिठाम साधु पॉल मनुख जातिक पवित्रताक दिस इशारा कऽ रहल छथि, किएक तऽ पिता परमेश्वर मनुख जातिके एहि द्वारा छोड़ि देलनि जाहिसँ ओ पाप पूर्ण जिंदगी बिताबै, किएक तऽ ओ परमेश्वरक बिसरा देने छथि। ताहिठाम साधु पॉल रोमी के भाई सबके, रोमी के बहिन सबके, रोमी के पवित्र मंडली के बता रहल छथि कि अहाँ एहि तरहक कोनो काज नहि करू। पवित्र पोथी के महान कथा के अहाँ एहिठाम देख रहल छी जे पवित्रताक अभिव्यक्तिकरण कऽ रहल अछि। मनुख अपन अभिव्यक्तिकरणक अभिलाषाक कारणे बहुत बेर अपन आत्मिक जिंदगीमे खसलाह, मुदा ओ अपन आँखिक अभिलाषाक कारणे खसि पड़लाह। मुदा ई कथा नहि भऽ सकै जे मनुख परमेश्वरक खसौने रहैत। ओ अपन आँखिक अभिलाषाक कारणे खसल छलाह। हमर भाई बहिन, परमेश्वर हुनका नहि खसेने रहनि अदनक गाछीमे, मुदा मनुख स्वयं खसल छलाह अपन आँखिक अभिलाषामे। आजुओक दिन हमरा लोकनि आँखिक अभिलाषामे खसैत रहैत छी दिन प्रतिदिन। एहि बातक अहाँ बुझि रहल छी, पिता परमेश्वर अहाँके बुझा रहल छथि। एहिठाम साधु पॉल बड्ड स्पष्टताक साथ एहि बातक अभिव्यक्तिकरण कऽ रहल छथिन। प्रभु तऽ हुनका माफ कऽ देलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मुदा जे व्यभिचारक पापसँ प्रभुक सन्मुखमे आबैत अछि तऽ की हुनका प्रभु माफ कऽ देतनि? एहिठाम हमरा लोकनि विचार करैत छी। साधु संत लोग एहिठाम कहैत छथि कि नहि, ई बात कहियो संभव नहि थिक। तैं साधु पॉल एहिठाम अपन प्रयासमे कह रहल छथि कि केओ व्यभिचारी, केओ एहि तरहक लोक परमेश्वरक नजरीमे नीक नहि भऽ सकैत अछि, मुदा हुनका जिंदगीमे सुधारक परम आवश्यकता अछि। मुदा हमरा सब एहन छी जे नहि सुधार चाहैत छी। हमर मित्रवर, ई बात बड्ड सत्यक अछि। तहन अहाँ एहि बातक एहि तरह देख सकैत छी। ओ परमेश्वरक सच्चाईके बदलि कऽ झूठा बना देलनि आ ओ सृष्टिक आराधना कयलथि आर ओकर सेवा कयलथि, नहि कि ओहि सृष्टिक कर्ताके जे सर्वदा धन्य छथि। आमीन। एहिठाम साधु पॉल एहि तरह प्रार्थनाक साथ एहि बातक अपन लोकक सिखा रहल छथिन। ओ रोमे के लोगक सिखा रहल छथि 25 पद में कि ओ परमेश्वरक सच्चाई के बदलि कऽ झूठा बना देलनि आ ओ सृष्टिक आराधना कयलथि आर ओकर सेवा कयलथि, नहि कि ओहि सृष्टिकर्ताके जे सर्वदा धन्य छथि। हमर भाई बहिन, साधु पॉल कहै छथिन कि मनुख जाति सृष्टिके आराधना आरम्भ कऽ देलनि, सृष्टिकर्ताके आराधना ओ बिसरा देलखिन। मुदा अहाँ स्वयं विचार कऽ कऽ देखियौ कि के पैघ छथि, सृष्टि पैघ छथि कि सृष्टिकर्ता? हमर भाई बहिन, सृष्टिकर्ता निश्चित रूपेण पैघ छथि, कियाकि वएह परमेश्वर थिकाह। अब जे सच्चाके परमेश्वर, सच्चाईके परमेश्वर छथि, की हुनका अहाँ बदलि सकैत छी? केओ मनुख जाति की परमेश्वरक एम्हर ओम्हर कऽ सकैत छथि? कहियो कदापि ई बात संभव नहि थिक। अर्थात परमेश्वरक उपस्थितिके सम्हारि देनाइ हमरा सभक काज अछि। अर्थात जहन परमेश्वर अहाँक सन्मुखमे ठाढ़ छथि तऽ अहाँ सम्हरि जाउ, किएक तऽ पिता परमेश्वर एहि तरहक अंकित इशारा अहाँक दिस कऽ रहल छथि। अर्थात ओ परमेश्वरसँ शैतानक दिस घुरि कऽ जँ गेलाह तहन परमेश्वर हुनका बिसरा देथिन, एहिमे कोनो सन्देह नहि थिक। किएक तऽ जहन अहाँ प्रभुक संगे रहैत छी आ हुनका बिसरा कऽ, हुनका छोड़ि कऽ हुनका दिस जायब तऽ निश्चित रूपेण परमेश्वर हुनका छोड़ि देतनि। आ यैह आकारक पूजनक आराधना मनुखक प्रभुक दृष्टिमे खसा देलनि। एहि बातक बड स्पष्टताक साथ पवित्र पोथी बाइबिलमे बहुत ठाम लिखल गेल छै कि मनुख आकारक पूजाक कारणे परमेश्वरक दृष्टिसँ खसि पड़लाह। परमेश्वर हुनका हुनक नीचाँ, एना कहियो हुनक नीच वासनाक भावनाक कारणे छोड़ि देलखिन, एतऽ धरि जे हुनक स्त्रीगण सेहो एहि तरहक व्यवहार कयली आ हुनको सूझऽ नहि लागलनि। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी स्त्री हुए वा पुरुष, जहन मनुखक हृदयमे, मनुखक मोनमे पाप प्रवेश कऽ जाइत अछि तहन मनुख जातिक आर दोसर कोनो वस्तु देखाइ नहि पड़ैत छनि। परमेश्वर हुनका हुनक नीच वासनाक भावनाक कारणे छोड़ि देलखिन। देखियौ, एहिठाम बड स्पष्ट रीतिसँ साधु पॉल एहि बातक कहैत छथि कि परमेश्वर हुनका हुनक नीच वासनाक भावनाक कारणे छोड़ि देलखिन, एतऽ धरि जे हुनक स्त्रीगण सेहो एहि तरहक व्यवहार कयलथि आ हुनको सूझक बदलय लागलनि, अर्थात हुनको स्वभाव बदलय लागलनि। ओही तरह पुरुषो स्त्रीक संगे स्वाभाविक व्यवहारक बिसरा कऽ आपसमे कामातुर भऽ गेलाह आ भऽ लगलाह आ पुरुष पुरुषक संगे निर्लज्ज काज कयलखिन। एहि तरहक ओ खसि गेलाह। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी 26 पदमे आ 27 पदमे। साधु पॉल एहिठाम मनुख जातिके निर्लज्जताके विषयमे कथा कऽ रहल छथि कि हमरा सब कहियो कहियो अतेक निर्लज्ज भऽ जाइत छी कि एहि तरहक पाप करबाक लेल अपन मनक तैयार कऽ लैत छी जे परमेश्वरके कहियो कोनो परिस्थितिमे पसन्द नहि छनि। हमर भाई बहिन, एहि कारणे हमरा लोकनि पुरना नियमक पोथीके अध्ययनमे देखलहुँ हेँ कि ओ सदोम आ गमोराके नष्ट कऽ देने रहथि। हमर भाई बहिन, परमेश्वर केकरो नष्ट करैके इच्छा नहि राखैत छथि। जहन पापक तापमान, पापक डिग्री बढ़ि जाइत अछि तहने पिता परमेश्वर हुनका नष्ट कऽ दैत छथिन। एहिठाम विस्तार रूपे साधु पाल हमरा सभक बता रहल छथि कि मनुख जातिके सब ठाम सावधान रहबाक जरूरत छनि। अर्थात पुरुष आ स्त्री के बीच में व्यभिचारक जे भाव बढ़ि गेल अछि, स्वयं के परमेश्वरक दृष्टि में खसा देलनि। तै प्रभु के महिमा हुनक बीच सँ गायब भऽ गेलैक आ ओ स्वयं के अपन कथा सँ देखनाइ आरम्भ कऽ देलखिन। ई सब मनुख जातिक पाप छल। हमर भाई बहिन, हमरा सब अपन अपन पापक कारणे फंसैत छी आ दुख पिता परमेश्वरक ऊपर मढ़ैत रहैत छी। किएक तऽ पिता परमेश्वरक सन्मुखसँ केओ देख नहि सकैत छथि, तैं पाप मढ़े हुनका कोनो तरहक तकलीफ नहि होइत छनि। अहाँ रहू वा हम रही, जाहि कारणे ओ परमेश्वरक दृष्टिमे खसि पड़लाह आ अपन प्रभुके एहि तरहे ओ बुझनाइ संभव नहि हुअ लगलिक। अर्थात केओ अपन परमेश्वरके एहि तरहे नहि बुझि सकैत छथि। आजुक संदर्भमे सेहो ई बात संभव नहि थिक। हमर भाइ बहिन, ई बातक बुझनाइ बड जरूरी थिक। यैह सब मनुख जातिक पाप छल। एहिठाम साधु पॉल मनुख जातिक पापक गिना रहल छथि अपन रोमी के भाइ बहिनीक, जाहिसँ ओ सब पहचानैक, चिन्हैक आ प्रभुक संगति मे मजगूत भऽ कऽ आगाँ बढ़ैक। जहन ओ परमेश्वरक चिन्हनाइ आ एना कहियो भूलि गेलखिन, तहन परमेश्वर हुनका निकम्मा मनक ऊपर छोड़ि देलखिन जे ओ अनुचित काज करैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर बेर बेर जहन आगाँ कऽ कऽ हुनका सुधारैके कोशिश करलखिन आ ओ नहि सुधरलाह, तहन परमेश्वर हुनका छोड़ि देलखिन। जे केओ हमरा कहैत छथि जे हम प्रभुक धियापुताक रूपमे जियब आ प्रभुक संगे चलब, तहन हमर मोन बड घबराबैत अछि, कारण ओ प्रभुक महिमाके नहि दर्शाबैत अछि। कारण की अछि कि हुनका मनमे शैतान काज करैत अछि। एहि तरहक मनोभावके एहिठाम साधु पॉल अभिव्यक्त कऽ रहल छथि, किएक तऽ पवित्र पोथीके बहुत विद्वान सब कहैत छथि कि जहन केओ एहि तरहक भाव अभिव्यक्त कऽ रहल छथि, एकर मतलब इएह भेलनि कि हुनका मनमे कोनो तरहक कुटिलता प्रवेश कऽ गेल छनि। एहिठाम हमरा लोकनि भावके प्रतीकात्मक पहलूके देखैत छी जे एहिठाम बतायल गेल अछि। मुदा अन्तरसँ, अन्तरात्मासँ जहन केओ एहि भावके देखैत छथि तऽ प्रभुके ओ चिन्ह गेला। एकर मतलब इएह भेलै कि जे केओ अपन अन्तर्भावके आ तकरा पवित्र कऽ कऽ प्रभुके दिस देखैत छथि, तहने ओ प्रभुके चिन्ह सकलाह। प्रभुक संगे जाय सकैत छी। प्रभु की वाणी अछि, प्रभुक चरणमे अहाँ आयब जँ समस्याक समाधान हुनका लगमे छनि। एहिठाम साधु पॉल रोमी के कलिसिया कहैत छथि, रोमी के पवित्र मंडली कहैत छथि कि अहाँ प्रभुक लग आ जाउ, आबि जाउ, हुनका लग समस्त समस्याक समाधान अछि। आगूक 3 पद मनुख जातिक ओहि भावक बताबैत अछि जकरा विषयमे पिता परमेश्वर एहिठाम बाजने छथि। हमर मित्रवर, हमर भाइ बहिन, पिता परमेश्वर अहाँक महिमाके देखैत छथि जे ओ परमेश्वरक प्रतिपक्षमे अपन कथाके एहि तरह कहैत अछि। ओ सब तरहक अधर्म, दुष्टता, लोभ आर बैर भावसँ भरि गेलाह। ओ डाह, हत्या, झगड़ा, छल, ईर्ष्यासँ भरपूर भऽ गेलाह। ओ चुगलखोर भऽ गेलाह आ बदनाम करऽवला, परमेश्वरक नजरिमे घृणित दोसर गोटेक अनादर करऽवला, अभिमानी, डिंगमार आ खराब खराब बातक बनाबैवला, माता पिताक आज्ञा नहि मानैवला भऽ गेलाह। एहि तरह साधु पॉल एहिठाम ओहि सबटा बातक अभिव्यक्त कऽ दैत छथि जे बातक हमरा लोकनि आजुक दिन एहिठाम देखैत छी कि बदनाम करऽवला लोकक कमी नहि छनि, परमेश्वरक नजरिमे घृणित काम करऽवलाक कमी नहि छनि, अभिमानी आ डिंगमार लोकक सेहो कमी नहि छनि आ एहन काज जे माता पिताके जाहि बातसँ तकलीफ होइन सेहो करऽवला लोकक कमी नहि छनि। रोमियोक पोथी तकर 1 अध्याय 29 पदसँ लऽ कऽ 31 पद धरिमे एहि बातक अभिव्यक्ति कयल गेल छैक। निर्बुद्धि, विश्वासघाती, कठोर आर निहृदय व्यक्तिके कमी सेहो हमरा लोकनि देखैत छी कि नहि छैक। एहि बातक अहाँ 31 पदके आखिरी प्रभागमे देख सकैत छी। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, निर्बुद्धि, विश्वासघाती, कठोर आर निहृदय लोकक कमी एहिठाम नहि छै, ओ सब निहृदय बनि गेलाह। एहिठाम साधु पॉल अपन मनोभावक अभिव्यक्ति कऽ रहल छथि और पापक विश्लेषणात्मक दृष्टिसँ चमत्कारक बता रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पाप कहियो कहियो हमरा सभक जिंदगीमे चमत्कारिक दृष्टिसँ आबैत अछि, किएक तऽ जहन पाप हमरा सभक जिंदगीमे चमत्कारिक दृष्टिसँ उपस्थित होइत अछि तहन परमेश्वरक ओहि राष्ट्रक न्याय करताह, एहिमे संदेह नहि थिक। हमर भाइ बहिन, जे राष्ट्र परमेश्वरक आदर नहि करैत अछि तकर न्याय कर्ता परमेश्वर थिकाह, जे ओ अपन भावक बताबैत अछि। ई बात प्रभुक महिमाक लेल हम अहाँके बता रहल छी। सावधान रहू, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि आ हुनक प्रेमक कोनो अधलाह गप नहि बुझियौक। आ ओ परमेश्वरक एहिठाम संविधिके जानैत छथि जे एहन काज करऽवला मृत्यु दण्डक योग्य छथि, मुदा एहिके बादो ओ एहि तरहक काज करऽवलासँ प्रसन्न होइत छथि। एहिठाम रोमियोक पत्रीमे हमरा लोकनि देखै छी तकर 32 पदमे, जँ अहाँके लग पवित्र शास्त्र बाइबिल अछि, पवित्र पोथी बाइबिल अछि, तऽ हमरा सङ्गे खोलि कऽ देखियौक। आ ओ परमेश्वरक संविधिके जानैत छथि जे एहन काज करऽवला मृत्यु दण्डक योग्य छथि, मुदा एहिके बादो ओ एहि तरहक काज करऽवलासँ प्रसन्न होइत छथि। परमेश्वरक महिमामे मनुख रहऽवला के इच्छा अहाँ देखैत छी, अर्थात परमेश्वरक इच्छामे रहैवला मनुखक संख्या बड कम अछि। सोझ गपमे एना अहाँ बुझि सकैत छी, स्वयं अपन इच्छा पर चलैवलाके कमी नहि अछि, किएक तऽ जेना ओ चाहैत छथि ओना ओ चलैत छथि, हुनका एहिसँ तकलीफ नहि होइत छनि। अहाँ एहि कथाके सीख सकैत छी जे लोक अपन अपन राग आ अपन अपन डफली लऽ कऽ बजाबैत छथि, जाहिसँ हुनका केओ ई नहि पूछे कि अहाँके राग कतऽसँ अछि आ कोन राग अछि। पिता परमेश्वर एहि तरह एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम कऽ रहल छथिन। तथापि साधु पॉल हमरा सब गोटेके ई कहैत छथि कि जहन मनुख जाति परमेश्वरक प्रतिपक्षमे एहि तरहक बातक एहि तरहक बलवा करैत छथि, मुदा ओ परमेश्वरक शक्तिक विश्लेषण आ ओ अपन कथाक अनुसरण अपन ज्ञानक अनुसार करैत अछि। ओ एहि कथाक अपन दृष्टिमे अपन बुद्धिसँ बताबैत अछि आ ओ तऽ पाप करैत रहैत छथि। ओ प्रभुक वचनक बड्ड स्पष्टतासँ एहिठाम बताबैत अछि, मुदा ओ अपन कथाक एहि तरह कहैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बहुत लोक, बहुत मनुख एहि तरहक छथि जे अपन अपन ज्ञानक कारणे स्वयंके बड्ड पैघ बुझैत छथि। ई बात परमेश्वरके कहियो पसन्द नहि छनि। हमर मित्रवर, हमर भाइ बहिन, हमरो सभक एहि तरहक ज्ञान रखबाक चाही जाहिसँ प्रभु प्रसन्न होइत छथि, मनुख प्रसन्न हुए बा नहि हुएक। आब हमरा विदा दिअ, जे किछु बचि गेल हमरा लोकनि दोसर दिन अध्ययन करब, दोसर दिन मनन करब। विदा दिअ। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीह के नेह सैत घड़ी अहाँ सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोनपर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।